दूर मिलो नहीं दोस्त जते दूर दूर तक नहीं नजर अभी। कते तकने छी, अयबे करती ना, केला ले छी बेसी टेंशन। हमरा बर्दाश्त नहीं होइए। लेकिन दोस्त बर्दाश्त नहीं होइए, अब तऽ कहलियै आइ नहि बुझाइ बेसी देर कऽ देलकै नहीं। रास्ता में थाल की छै, घूमि के अबैत होतै। देखी बहिन, तोरा दुनू के पढ़बे में हम बड़ पैसा खर्च करै छी आ हमरा वही के टेंशन नहीं है पैसा कौड़ी के। हमरा टेंशन इतने है कि हमर दुनू बहिन कम से कम स्टाफ नर्स कर ले, डॉक्टर बन जाए, तब न कहती चौहद्दी में कि रूप शर्मा के दुनू बहिन डॉक्टरी पढ़ाई पढ़ी। भैया तो एक रति चिंता नहीं कर, बुझलो हो? भऽ तोर जे जेतै। सपना छौ ने, उ सपना हम सब पूरा कर देबै दुनू बहिन मिल के। चल। आ तू तो पढ़े में निक छै ने? हाँ भैया। रे ललिता, एकरा कनी ध्यान दी। हेतै भैया, हम दैत रहै छी ध्यान। बेसी घर काज, घर के काम काज करे, दिमाग ओकर कमजोर भ जेती ओना में। दीदी है ना? हाँ तो दीदी जने लाइक कर पढ़ बहिन, हमर सपना पूरा कर। आ एकटा बात सुन सुन सुन, आ कोनो नंगा फतूरा लड़का जने संगत नहीं बना। नहीं भैया नहीं, उ सब नहीं। कोई बेस्ट टू देश टू दोस्त यार होए ना, कोई लड़का नहीं हो चाहे तोरा दुनू के। ओ भैया, कोनो लड़का दोस्त होई कि लड़की दोस्त होई कत पहिने? अखनी के लड़की सब बिगड़ल रहे, केकरो संगत नहीं चाहिए हमरा, बुझले? ओ भैया, एकटा बात कहियो? कथी? तो जे हमरा दुनू बहिन के सब दिन जाते से पुगबेला नहीं, त हमर साथी एगो लड़की नहीं, उ गेट पर तो ठड़ा भेल, उ तोरा बहुते मन पड़बै छौ। अच्छा, उहे करके जाइ छी तू सब? हमरा कहल के त हम कहि। चुप, केकरो सुनबो नहीं करबी। सच्चो में कही ना, केकरो सुनबो नहीं करबी, खराब बात। चल चल, लेट हो तो जल्दी चल। हाँ। अरे दोस्त, देखली ने साल हिटलर अभी सर के ये जुआन भऽ गेलै बहिन, आ तैयो कुत्ता के नेंगरी लेखा रही पत्थर लए। टाइमो लेकिन बेसी फैल जाइ हो। सुन ना। हेलो, कथी? हाँ भैया। तोरा आर के आइ सवेरे हो, बुझलिए? चलि जो तू दुनू। हेतै भैया। आइ अते अते तक छेल तू दुनू, बुझलिए? होतै भैया। आ दोसर दिन हम स्कूल तक ले जाब। होतै, कोनो बात नहीं, जा चल जा। नीक से चलि जे तू दुनू। हाँ, हेतै। आ पढ़ाई पर ध्यान दिए। हाँ, हेतै। हाँ, बना कुत्ता लेखा लगलिया यौ। हम कहले हमर बाली एक बीजे आरो जे ताकि देती नहीं त करेजा हमर जोरा जेती। तब अहिरे बा। उठना। हाँ, तोर धाक चली हो से उठ, बेसी नहीं बुझा। चीन ले हिटलर। ओ भैया, केना मारि देल हो? कथी भेल हो भैया? बात बुझो ना, सुन नहीं। केकरा ओहिमे से खोकी धेने? ओहि सार के, ओहि सार के, कसम कहै छौ, ओहि सार के। अच्छा अच्छा, मतलब हम बुझ गेलियै, तोरा दुनू दुनू के धेने हो ने? अब हम नहीं। हमरा नहीं। हमरा नहीं। आदि ए चुप, हमरा ला बेसी बात नहीं बना। तोरा कहली ने, तोरा दुनू के खोकी लागल हो ने, चल दुकान में। नहीं, हमरा नहीं, हमरा नहीं। कप सिगरेट किन दै छी। नहीं ना। दुनू के पिए वो खिनते। हमरा नहीं। तोरा नहीं? नहीं। तऽ कैला खोकी छली? ऊ ऊ तू खोके छलिए? धोखा से निकल गेलिए। धोखा से? हाँ। खोक खोक अखनी। आए। खोक। नहीं खोक आए। कथी बुझी छी तू रे? भैया। तोरा कदम ना। कथी? माफ कर दो ना। कथी माफ कथी? माफ कर, माफ कर भैया। भैया सुना ना, जान बची। रे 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 रे, रुक रे। कोई आता कभी अर्जुन नहीं करे। कोट फुटा कहि के कतऽ गेलै? कोट फुटा कैला कहलियै? कोई एते नहि कहऽ लागे से नहीं अर्जुन घर में पक्का कोनो कांड कऽ के अइली, चोटो लगा देलक, जुआनी चढ़ल आ जुआन कोई माय। कतऽ गेलै रे सार रे? कतऽ गेलै? कतऽ गेल दियो? ओ बाबा रे, कोट फुटा आय कान हर जाली भेल हौ आय सुझानी तो काम करही मौगी। हे, बेसी कला नहीं फारू, हमरा चिन्ह के बात करू। हम कैले आयल छी दरवाजा पर, पहिले हमरा पूछू। कैला आयल छी? अहाँ के दियोर कता? वो के सार के पहिले बोलाऊ। हमर देवर कथी कैला गा? कोनो सामान ल लेलक? सामान तमान हमर कुछो नहीं लेलक। हमर बहन जाइत रहे पढ़, तो वही रास्ता में रहे उ सार बैठल। आ खोखी खखार करैत रहैया। ओहि सार के बोलाओ, कोनो अलंग देबै फाड़ आ ओहिमे नून देबै हम भरि। से बात बुझलू, जल्दी बोलाओ ओकरा। वो है अर्जुन घर में नहीं है, ओकरा ठीक है अबै है ना तो हम समझा देबै। ए झूठ हमरा ला, ओकरा पीठे पर दोगली हम ई घर में घुसले ग। घर में? हाँ। ना नया घर में? नहीं। तो एकटा बात सुन लू। हाँ आय आय मात्र हम समझा दै छी, हटि लिअ अपना दियोर के, नहीं तो सार हम बुटिया देब कतौ। ठीक बुझलियै? ठीक। हमरा बहन के अजरो पजरा उ नहीं भटकती, नहीं तो सार के हम छड़ा सब जिसको नहीं जाबे बहन सिग्नल नहीं तो आई कहाँ कुछ कर लिया हम। मुंह में तर लगा लियो, नहीं तो जिबिया खींच ले। हमर बहन दोसर जी का नहीं जे छाड़ा मर्दावा बतकते आ छाड़ा मर्दावा के सिग्नल भेजते। याद रख लू, ककरो ला कत्ती बजबै। आ जे कहलिया दिमाग में राख। फुट्टा करके बाद चलते हमरा गांव में एक दिन पिटाई पड़ते, सब हमरा कूच देते बढ़िया से। कोई फुट्टा काम छोड़बै नहीं। आ ई एते जे खुद कहे है क्या हिटलर कहीं चली तान देखबै एकर बहिन सबके कोनो छड़ा पसंद करे कि नहीं, आ एकर बहिन कोनो छड़ा से लव करे कि नहीं। बड़ा इज्जतदार बने, हमहू सब गामे में रहबै, देखै छी कोन डॉक्टर कोन कलेक्टर बनि जाइ है। किला नहीं आबै छलै भेटैयौ? है अहाँके भैया बॉडी बिल्डर है सार, एके बेर जी एना करिए तऽ हिलू नहीं सकैत रहै छी हम। तऽ मानत नहीं, हमर भैया बॉडी बिल्डर बुझलिए, अहाँ से सुखायल टटायल छी। हमरा तऽ टेंशन होइत रहे कि अहाँ जरे हमरा बियाह होते कि नहीं होते, बुझलिए? तऽ अहाँके पाबै के लागी कथी करऽ पड़तै जान? अहाँके बॉडी बनाबे पड़त। ए जिम जाय पड़तै? हाँ जिम जाओ बुझली, सब दिन डेली, आ चना बादाम खाओ, केरा से खाओ, तब ना देह में ताकत होता है। ठीके है नी, कोनो बात जान, खेबै आ पीबो करबै। आ एगो बात कहू जान, अहाँ हमरा से कते प्यार करै छी? आइए अहाँ पूछै छी हमरा से कि अहाँ हमरा से कते प्यार करै छी? कहै छी ने जते दुनिया में लड़की कोनो लड़का से प्यार नहीं करै छै ओते प्यार अहाँ से हम करै छी भुल्ला। आब हमरा मन के तसल्ली मिल गेल सुन कऽ, ना देह में जान नहीं बुझाइ छला। सच में? हाँ जान, आब तऽ पहिने दिन जे जिम में जेबी ने तऽ सर कैटा के तोड़ि देबै। पहिने तोड़ू आ तब बाजू। तोड़बै, तोड़ के जोड़ो देबै। कही माय गे माय, हो बा हो बा, ये तो हम तो कहियो नहीं छली सोचने से हिटलर के बहिन सब एहन काम करती से। बड़ बहिन सब पर गुमान है, एना हमरा बात पर केओ नहीं विश्वास करती। एकरा सुन के रिकॉर्डिंग करै छी आ तब देखबै छी हम। आ भऽ गेलै, अब एतबी हमरा ला तऽ काफी है। बड हिटलर बड़ाई कर छलै हमर बहिन सब एहन नहीं हब, अब एकरा हम देखब। एगो बात कहू भला, अहाँ बिना तऽ हम रहि नहीं सकै छी। तहू बिना हमहूँ कहाँ रहि सकै छी से। या सुनो जा जाओ, या सुनो जा जाओ, ये काकी ये या कथी कहू, ई हिटलर नहीं हबा तकर बहिन के नहीं आइ पोल खुजि गेलै। छाड़ा जोरा बतिया छलै ओहि कात में, ये काकी ये या कथी कहू, बट हिटलर कहै छलै हमर बहिन ओ नहीं हबा, हमर बहिन ओहन का हबा से दोसर के बेटी पुतोह होतै। हिटलर के आइ के बहिन के पोल खुजि गेलै, आइ पूरा गाँव में नहीं जाइ छी ढोल पीट दे तऽ हिटलर के बहिन नहीं पकड़ा गेली आइ। चाचा कथी भेलै या? या कथी कहू, या बात छोड़ दहियो। कथी भेलै कथी से कहू ना। या कहै छी नै ओ हिटलर नहीं हबा। हाँ कथी भेलै हिटलर? ओकर बहिन छाड़ा जोरा बतियाइ छलै। बतियाइ है? हाँ। कतौ ओहि कात में ओदर रिकॉर्डिंग कऽ लेलियै। कऽ लेलियै कि नै? हाँ। बड़ बढ़िया। देखियौ ना, देखियौ ना। दुनू दुनू कत्ता। हाँ। पर ओ हिटलर बा इज्जतदार बने छल, हमरो घर आयल छल, हमरा झगड़ा कर झगड़ा करे आयल छल। आबि प्रूफ आब हम ओकरा हिटलर आइ गेल बड ओकर बुराइ करै छियै। ओकरा बहिन जोरे तऽ अहूँ के देर होबऽ फसल नहीं देखै छियै? हमर देवर है कि नहीं? हाँ। हमर देवर छड़ा छेरे जाबे ओकर बहिन ने लाइन मारल के हमर देवर अपने मन चलि जाय। हाँ या कनिया अहाँ तऽ ठीके बात कहलियै, उ तऽ है। चलू नहीं गे, चलू लोक के घर देखैबी ओना तऽ हमरा गुंजाइश नहीं भेल। आ ओहि हिटलर के वीडियो देखा के मुंह पे बेइज्जती कर हमहूँ छोड़बी नहीं। हिटलर के बहिन के पोल खुललै। हिटलर बहिन के हिटलर बहिन के पोल खुललै। छौरा तोरा दुनू बहिन। हाँ, मर हिटलर कहै छलै हमर बहिन नहीं हब, हमर बहिन बहुते सेतल सातल हब, उड़ीद के दालि हब। तब ई छाड़ा जोरे देखियौ तऽ देखियो तो कथि करी सब। देखियो केना सटल है हमर देवरो है नहीं सब बेटा है। हाँ हाँ एकटा जोड़ी एकरो बेटा है भुल्ला भुल्ला आ दुनू हे अपना सबके कोन टेंशन छोरा छोरे छौरी जाबे कुछ नहीं कहने त नहीं सारा खन तो चल गेला। से बात त ठीक कहै छ छौरी के सही बाप लगे रुकू एनिया ना हिटलर का बहन का तो इंजीनियर बन गेला डॉक्टर। दूर भाई क्या दिन का उहार के हम अपन बहन के डॉक्टर बनेबी। हम डॉक्टर बनला बहन की ना। हाँ। वो पेशेंट के सुइया भोकया से प्रूफ देखियो। तोरी अखनी ओकरा प्रैक्टिस करवा ले। वो दूगो पेशेंट है आ दुनू बहन भोकया देखियो। अब गांव में कोई बीमार भ जेतै त ओकरा हमर बहन त सही कर्मा ये डॉक्टर बनल की इंजीनियर की कलेक्टर कुछ नहीं कबाओ छौरा बाज हिटलर के बहन छौरा अब त ना कहां के कटा गेल। आब को मन केहन लगैया? आब हमरा मन बड़ बढ़िया लगैया। अच्छा आ एकटा बात सुन लिया अहाँ सब। कथी सुन लेबै? अर्जुन के मतार के है? है अरे कह देबै नौकेश करा ले। भूला के मतार के है? हम छी। नौकेश करा ले। अच्छा एकरे बाप नौकेश करा ले। चलू त के दिन में कॉलेज कथी हुआ जा? कथी हुआ जा? ए कथी हुआ? ए या जो भाई या छिरे चल भाग छिए बेटा ने के मार गेल। राम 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 कथी कर कथी कर छले? नहीं कर। ए हां कथी तोहरा फसले छै? कथी का फसले छै? ये फसले ना के अपने फसल है। हां त हमर बेटा कहना हमरा देवर के नहीं हमरा देवर के अर्जुन मां के कुछ कह नहीं सकत छी। अपना बहिन काबू में नहीं लोग के बात करना। तू अपना ए ना जा ललिता ना जा सुपनिया खासम नहीं ई हमरा तू अखनी बता कि ई तोरा बजल को कि तू ओकरा बजेली? नहीं भैया हम ही बजेली ओकरा, उ हमरा नहीं बजेली। हमरा बहुते नीक लगै ने ओइ दुआरे बजा। देखिए देखिए आप आप कहूं मन के हन करैया बुझाई जार लगे थरथरी। कोने हिटलर का जार लगे बखार लाग गेली बना के तोरा दियौ। ए हिटलर अहाँ के बहिन ना हमर बेटा के पसंद करैया। हां बुझलियै? हमरा घरे रिश्ता ल के आएब बुझलियै? चल रे रुक ना हमरो बात सुनू। इहो जहां सती सावित्री हमरा अर्जुनवा के प्यार करैया बुझलियै? हमरा घरे आबि के हमरा गोड़ पे गिर के हमरा बहिन के लागी अपन भाई के रिश्ता दऽ दू बुझलियै? देव के चलू अर्जुन गोड़ पे गिरब लेकिन से बात बुझलू। चलू ये केहन लोग गीत रही बड़ अपना चलू ये कह देना ने मुरे नीचा बड़ निक लाग रहत ना। इहा इहा दिन देखला तोरा दुनू के हम स्कूल पठेली। इतने टा सा अपना पेट काट कर तोरा दुनू के हम खिएली। इहा दिन देखला इहा समाज के अगाड़ी हमर मुरी झुकावेला। कथी तू सब करे चाहला भैया? बोलो हम डॉक्टर बनब। कौन कर्म करे छै ई? इहा कर्म करे के लागी सीखने चलियो स्कूल पठेने चलियो। भैया अब प्यार भ गेलै त हम कथी करे कहत पहिने? हां भैया ठीके कही दीदी। ठीके कहे त एकटा बात सुन ले तू दुनू। हां तोरा के जे मर्जी हो वएह कर ग, लेकिन ए भाई के बिसर जो आइस कोनो जरूरी नहीं आप तोरा के डॉक्टरी कर के जो प्यारे करिए। भैया